ससुर से अखनो, पुतहु खोजै छै ससुर से अखनो टटका टटकी रुपैया जी। होई पुतहु खोजै छै ससुर से अखनो टटका टटकी रुपैया जी, पुतहु खोजै छै ससुर से अखनो। काका जी हो काका, जा कथी ला मारि कऽ रहल छह दुनू ससुर पुतहु मिल कऽ? की बात भेल? ऐं, पुतहु एक तरफ खाना बनबै छै आ बुढ़वा एक तरफ बनबै छै, से किया? ओहि धोछिया के नाम नहि की ले। कहै छह बौआ? ऐं, लोक ससुर से भिन्न होइ छै, अथी लोक साउस पुतहु भिन्न होइ छै, लेकिन आइ ससुर पुतहु के देख लही। मौगिया हमरा खाय लए नहि देलक, ताहि दुआरे हम अलगे बनबै छी। की करबह काका, अखनो हमरा याद यऽ कि जुआनी में तू कते खा कऽ ढेकरै छलह हन, और आइ जाकऽ तू ठोस मारलह, डाँड़ जब टेढ़ भेलह तऽ। ऐं, की कहै छह बौआ, सही में कहलकै भरत भैया। अरे सब दिन लोग के तू दुसला, अब करबह के कर बुराई। जिया जिया जिया। आ तोरे पुतहुआ तोरे ही घर में दिल कह बैंड बजाय, अब की करबहो धेने काका रहा हो पकड़ के? उपाय, तोरे पुतहुआ दिल कह बैंड बजाय। सब दिन लोग के तू दुसला, अब करबा के कर बुराई। जय बौआ हो। नहीं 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 सब बात नहीं दिन बात। लोग के तू दुसला, अब करबा के कर बुरा। तोरे पुतहुआ तोरे ही घर में, तोरे पुतहुआ तोरे ही घर में दिल बैंड बजाए, अब की करबा हो काका हो उपाय, तोरे पुतहुआ दिल का बैंड बजाए। नहीं बात बौआ, नहीं बात। जेना बुझाय सावन के पानी कहत रहै। कबीरा, कहत कबीरा सुनो भाई साधु, कहत कबीर सुनो भाई साधु, के हना एलै समैया। हाँ, कहत कबीरा सुनो भाई साधु, के हन एलै समैया जी, के हन एलै समैया जी। कहत कबीरा सुनो सुनो भाई भाई साधु, कहत कबीरा सुनो भाई साधु, कहत कबीरा सुनो भाई साधु, के हन एलै समैया जी, के हन एलै समैया जी। ई आ वाला पुतहु खोजै छै ससुर से अखनो, पुतहु खोजै छै ससुर से अखनो टटका टटकी रुपैया जी, पुतहु खोजै छै ससुर से अखनो टटका टटकी रुपैया जी। अब आपका पुतहु का धुन। पुतहु आइए, गए तो। सुनो ससुर जी, टिरिडिंग। मारो न ताना, टिरिडिंग। भोरे से करती हूँ टिरिडिंग। तुमको माना, टिरिडिंग। जाके सरपंच को कहूंगी भतार लेके अलगे रहूंगी। ओहो। जाके सरपंच को कहूंगी भतार जरे अलगे रहूंगी। हाँ, सुनो ससुर जी, मारो सुनो ताना, भोर से करती हूँ तुमको माना। सुनो ससुर जी, मारो न ताना, भोर से करती हूँ तुमको माना, जाके सरपंच को कहूंगी भतार जरे अलगे रहूंगी, जाके सरपंच को कहूंगी भतार जरे अलगे रहूंगी। कहत कबीरा आहा। सुनो भाई साधु, कहत कबीरा सुनो भाई साधु, कैसन एलै समैया जी, कैसन एलै समैया जी। पुतहु खोजै छै ससुर से अखनो, पुतहु खोजै छै ससुर से अखनो टटका टटकी रुपैया जी, पुतहु खोजै छै ससुर से अखनो टटका टटकी रुपैया जी, पुतहु खोजै छै ससुर से अखनो। चलिए, इस पे ग्रामीण क्या बोलते हैं, बोलिएगा ग्रामीण। बोलिए जी। गाइए। सब दिन लोग के तू दूसरा, अब करवा के कर बुरा। नहीं बात, नहीं बात। सब दिन लोग के तू दूसरा, अब करवा के कर बुराई। तोरे ही घर में तोहर पुतहुआ, तोरे घर में तोहर पुतहुआ दिल का बैंड बजाए, अब की करवा हो काका हो पाय, तोरे पुतहुआ दिल का बैंड बजाए। वाह, चलिए। अब हम लोग शुरू करते हैं। यही ढोलक पचक गया है, ढोल के मेरा पचक गया है। पीटते पीटते। पीटते पीटते। पहिले पानि आनियो। की भऽ गेलै? नहीं ज्यादा नहीं। बच्चा में मैं के 3 गो डेगची पचका देने। आज एक बेर कड़ाही फेकल के माथे पर, कहलकै जे ए, सरदुआ गोबैत गोबैत पचका दैया। हँ, चचा गोर लागै छी। अभी नहि बरसब, काल्हि खुना। चलू। ठीक है ना? आइए। हाँ, नहीं तो साँझ के बरसब, जब हाथ में काम खत्म होते तब। आउ यौ काका, अहाँ एबै जे एना कनिया कहलहुँ जे भातके कनि नरमे कऽ कऽ बनेबै, दाँत हमरा काज नहि करैए, बुझलहुँ? मोटे डटगरे जे चाउर अहाँ छोड़ि दै छियै ने, से चाउर हमरा जे छै से नहि टूटैए। तखन जा कऽ अहाँ कहबै, जखन ई कहथुन कि एना एना बात जे कनिया कनिया कहलहुँ जे चाउर जे छै डटगरे डटगरे छोड़ि दै छियै कऽ लीबा के लिबा कऽ करब, ताकि हमरा चौ में का सबटा घून खेने यऽ, ओहिमे दीवार लागि गेल यऽ चौ में जे छै ने कनिया, हमरा देवार लागि गेल यऽ। देवार। चौ सब खा गेल यऽ घून, ताहि दुआरे कनि चाउर लिबा कऽ करबै ने तऽ भात खेबै। बाबूजी एगो बात सुन छी, हम अपने लए आइसँ खाली खाय लए बनेबै, हिनका लए नहि बनेबनि। जा। आ हमर जे सैं एते एहि बेर बाहरासँ तऽ दुनू सैया यरबा हम दुनू एतै खेबै। सैया यरबा। जा। को। दुनू सैबो हम अलगे रहबै आ अपन ई अलगे खाथुन। अपन अपने बारे में अपने खुदे सोच लेथिन। जहिया से हिनका साथ में हम, जहिया से हिनका अथी, जहिया से ई घर में रहलखुन हन नहि, जहिया से हम एलहुँ हन तहिया से हिनका साथ में रहै छी तऽ हरदम भात दालि तरकारी तीमन खाय पड़ैए। आ हम रहलहुँ नैहर के माछ मीट खेनहार, असगरे हम रहब तऽ माछ मीट खायब, मोन हैत तऽ संडे के अंडे अनब, हँ मंडे के अथी अनब, की कहै छै, मछली अनब, आ ट्यूजडे के मुर्गा अनब, आ वेडनेसडे के जे छै से खस्सी के करेजा हाँ, खायब। गलत मैसेज। मंगलवार को मुर्गा नहीं आएगा। आब ई अहाँ नहि ने खाइ छियै, जे मीट माछ खेनहार छै ओकरा लेल मंगल नहि रहै छै। मंगले रहे। कहावत में छै कि काला कपड़ा महावीर जी के झंडा हो न होला, काला कपड़ा महावीर जी के झंडा न होला, और जे बात समझ में आ जाए वो गंदा न होला। का कहेंगे अब, मंगलवार को लोग बाल नहीं कटाता है, लेकिन अब अथी नौ केस आ गया तो मंगलवार को मुझे बाल कटाना पड़ा ना जी, क्या करेंगे, समय समय के साथ। हाँ तो हाँ तो कहलहुँ दा जे दा। एना- हेलो चाचा यो, अभी कॉल टाइम नहीं आवेला, साँझ में आब, साँझ में आब। हाँ हाँ, जाओ। कनी देर के बाद। कनी देर के बाद आब यौ। दियो दियो लोग के अखन। हाँ हाँ, जाओ। एगो लहास पड़ले है कन गाँव में। तऽ ओहिके बाद जाकऽ अहाँ की करबै जे यौ, एहिके बाद जाकऽ कनि की करबै जे अहाँके ई कहतै कि जे कनिया ई की बात, अहाँ अंडा मीट मुर्गाके नाम लेलहुँ, हम वैष्णो आदमी। सही कहलिन। और ई चीज जे छै से और अलग वाला। आब एगो साउस छी, अथी जा सॉरी, एगो ससुर छियै आ एगो अहाँ पुतोहु छी घरमे, आ हमर बेटा तऽ बाहरे रहैया, तऽ दू आदमीके खाना अहाँ बुते भारी बुझाइए? आँय? तऽ बाबूजी हम पहिले कहि देलियनि कि अलगे रहथुन खाथुन, 500 रुपया महीनाके भल कबूल देब, हमरा बुते नहि पार लागल। कनिया ई की बात कऽ रहल छी? हँ, तब जाकऽ पीने जे है, हमरे घर हमरे जमीन हमरे सब किछु, हमरा हाथ हम चूल्ही फोड़ि कऽ टोकना उल्टा दे, केकर बाप के मजाल छै जे उल्टा दे? टोकना उल्टा देते। धराक से लुंगी के अहाँ बनबै डाँड़ में। साड़ी। जा लुंगी के साड़ी के कहै छी। केकर बाप के दम हँ जे उल्टा? अखन हटा दियौ ई सब। हँ, आ दुनू के हैत रगड़म बिगड़ा, एहिके बाद अहाँके मूड़ी पकड़ि कऽ आ उम्हर धऽ दे, जाकऽ बथान पर बैसिन कऽ, घरमे मौगी से नहि लेथिन गऽ अथी रगड़म रुगड़ी। अहाँ बाहरमे चलि जाइ छियै, फेर जाकऽ ई पुछथुन, कक्का कक्का की भेल? समाज के आदमी। कक्का कक्का के मारलक अहाँके धक्का? अरे बता छे तू किस्मत के जोड़ल इंसान। हम किस्मत के जोड़ल छियै? नहि नहि, हम छी किस्मत के जोड़ल तोरा इंसान। की कहियो? तोरा की कहियो जे पुतोहु हमरा धक्का मारि कऽ घर से निकालि देलक, कहैया आब अलगे खाइ लए। आब ससुर पुतोहु अलग अलग बनेबै से नीक लगतै? हूँ, ओहिके बाद अहाँ शुरू करबै कि सब दिन लोग के तू दुसलब, अब करबऽ केकर उपाय, आ तोरे पुतहुआ तोरे ही घर में देलकऽ बैंड बजाय, काका हो अब करबऽ की? ला 1600 रुपया ला। तऽ 1600 रुपया की करबी? 1600 रुपया की करबह? एगो गैस सिलेंडर अनबै सेकेंड हैंड, एगो पतीला अनबै, अलगे बना कऽ खेबै। अहाँ 1600 रुपैआ दै छियै, चूल्ही बर्तन भाड़ा सब खरीद कऽ अनै छै, एकरे बगलमे बनेतै आ तब जाके तऽ कबीरा वाला गाना चलतै उम्हर। कहत रिकॉर्डिंग डांस कबीर चलतै। सुनो भाई साधु। गाइयो एक बार, केना टान में गेबै। कहत कबीरा आहा सुनो भाई साधु। आहा कहत कबीरा ओहो सुनो भाई साधु, के कमैया जी। आ पुतहु खोजै छै ससुर से अखनो, आहा। पुतहु खोजै छै ससुर से अखनो टटका टटकी रुपैया जी, पुतहु खोजै छै ससुर से अखनो टटका टटका टटकी टटका रुपैया टटकी जी। रु अरे टटका टटकी टटकी रुपैया एक्सप्रेशन टटका टटका टटकी टटकी रुपैया जी। ए, पकड़ो इसको, इसको पकड़े। अरे पुतहु खोजै छै ससुर से अखनो टटका टटकी रुपैया जी, पुतहु खोजै छै ससुर से अखनो। पुतहु की जवाब देती? पुतहु की जवाब देते ससुर के, कहियो। कहियो तो। सुनो ससुर जी, आहा। मारो न ताना, हाँ? भोरे से करती हूँ तुमको माना, जाके सरपंच को कहूंगी बता लगे। बढ़िया से गाओ, बढ़िया से गाओ। अरे सुनो ससुर जी मारो न ताना, भोरे से करती हूँ तुमको माना, जाके सरपंच को कहूंगी भतार जोरे अलगे रहूंगी। रहना। जाके सरपंच को कहूंगी बता जरे अलगे। तोरा मना केने छियौ हमहूँ। चलो आओ शुरू करू। सेकेंड हैंड चल चल आबै छी। चलो आओ शुरू करू तो, आओ आओ यो सरकार।